तऽ हमर हमर मामाजी मामाजी के तो देखलियै, बाबाजी आ मामाजी के। आब हम अपन नानाजी के देखबै छी। लेकिन दादाजी नहि छथिन, ओ हमर नानाजी छथिन। नानाजी छथिन। प्यारसँ कहै छियै नाना, बाबाके कहै छियै प्यारसँ दादा। तऽ दादाजी, आइ अहाँ किया जाइ छियै? हम जाइ छी अपना गाँव। हँ, तऽ हमरो लऽ चलू ने। हँ, अहूँ चलू। चलू। तऽ बाबाजी कहै छथिन, बाबोजीके हम लऽ चलबै, लेकिन ओ कहै छथिन हम घरसँ बाहर कतहु नहि जायब। नहि जाय, तहन केना जेथिन? तऽ अहाँ तऽ ओ घरेमे रहथिन, हमही अहाँ साथे। हमही अहाँ चलू। हँ, केना चलब तहन? बाबाजी तऽ जेबे नहि करथिन, तऽ बाबाजीके बिना हम ओतऽ केना रहबै? लेने चलबनि बाबूजीके। कन्हा पर लादि लेबनि। आ लेने चलबै। कन्हा पर? हँ। तऽ हैत तऽ नहि, हम एते छोटा चीज छी कि हमरा उठेले नहि हैत। नहि हैत? नहि, बुलेट पर बैसबे नहि करथिन। हँ, बुलेट पर तऽ नहि बैसल जेतनि। हम अहाँके घर पहुँचा देब, हमहूँ जेबै आओर अहूँ जायब, बाबूजी जेथिन, बुझलियै? हँ, बाबा जेथिन तहन जेबै। हँ। सएह ने? हँ। बाबाके पूछो ने, जेबै बाबा एहिठामसँ एहिठामसँ? बाबाजी, जेबै हमरा साथ नानी गाँव? चलबै?